खाय है बाप रे बाप। हाँ, हाँ। जते दाना खाबे ओते खो, लेकिन हाल हाल जुआन हो तब ना हमरा लय आते हरियरी हैं कि खाली खाबे करबे तू सब। हाँ। बाप रे बाप। नहीं। हाँ। देखिए देख केना भऽ गेलै बच्चा ये सब। तब खेलते नहीं तऽ केना होतै? माय छै। जुआन भऽ गेलै लेकिन धीरे धीरे। कतने टाका रहलो आ खियाबै है तब ना। कम खाइ है ई सब, बोरा के बोरा दाना लबै छी कीन कऽ। जते खाते तते खियाबी तब ना बढ़तौ। ये my, ई सब तऽ जेहने खाय है ओहने हगि दै है। ये तऽ यो बढ़ै छै की? 11 दिन में देखियौ ने कते कते बड़ टका? भऽ गेली ये। खाय है तब ना। ए, आ कते बोरा दाना आयले से नहीं देखी, कते हाँ। रुपया लगले से। हाँ से तऽ है। तब ना हेल हेल जुआन होते, जते खिएबी ने तते जुआन होते। ये तऽ कहै छियौ। कहलियै भैया अथी दाना खत्म भऽ गेल है, एके बोरा बचि गेल है। तऽ दाना खत्म भऽ गेल तऽ हम जाइ छी से दाना लाबऽ। हाँ। आ ढौआ जैसे माय खत्म भऽ गेल तऽ उ बड़का मुर्गा जे भऽ गेलै ओहिमे बेचऽ वाला, हाँ। तऽ तू सब घरे बैठल छै कनि अइये रहबे फार्म पर आ ओहिमे से कनि बेचबे तऽ नहि होतौ। माय कहैत रही जे एक ठेहुरिया बेचब, एगो एगो नहि बेचब। एक ठेहुरी तऽ व्यापारी आबे पड़लै ना। हाँ, माय के कहैत रही तऽ बुझते नहि अच्छा हो रही। ना तऽ आब बेचबो। हम जाइ छी दाना लाबऽ बुझली। हाँ, जो। आ फार्मे पर हाँ। आ जैसे गैकी एको दुइयोटा मुर्गा के हेतौ तऽ बेचने जइहे। हाँ ठीक है। ले। तऽ आ ई- 300 के भाव से बेचबी ना। हाँ हाँ 300 के भाव दियो। हाँ 300 के भाव लेती। उहे ना 300 के फार्म में अभी तऽ 300 के भाव से 300 देबे के, ना। हाँ, हाँ। हो तऽ लू ना तऽ वाहे दियौ ना बटियौ ना। हाँ, तऽ हम लिया दै के। छियै। बेटी देखी ना मुर्गा छुबे छुबे तोरा सन के बौआ आई के बेटी। उर, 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 उर। ए, ची, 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 उर, उर, उर। खो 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 पाइनो पी ना और जुआन हो ना जल्दी जल्दी। उर, उर, हे, उर। अमर। हाँ। चल ना। आ चलै छी ना। काली बा। हाँ। कते रुपया लगे आयल छी तऽ? ये सब दिन हमरे कथी धोवा लगे कते रुपया लगे आयल छी। तऽ केकरा केकरा कहती हो? तो हमरा तोरा कथी बुझाइ छौ, पेट मात्र निकलल है, ढौआ से ने जेबी भरल रहै छै। मुर्गा फार्म में जेबी तऽ 2.5-3 किलो वाला मुर्गा है। हाँ। अब कै एगो लेबे पड़तै, मुर्गा के फाड़ के न देतौ। से तऽ नहीं। नहीं। जिंदा मुर्गा बिकाई है। हाँ हाँ। तो वही हिसाब से पैसा चाहिए भाई, आधा आधा तभिए पार्टी होती ना तो नहीं होतो। तो लेने तऽ सब गोटे मिला के दऽ दे, आ ई धैने भी छियै। चाहिए। ऊ तऽ थप में न चाहिए तऽ मुर्गा लगे कथी ओकरा अचार बनेबे। मौसम है गजब के, ताहि दुआरे कहलकै। एहन मौसम में मुर्गा के फ्राई आ दारू ओहो आ सिगरेट। चलो ना। तकरा बाद जे ऊ जे मजा यार मौसम में पूरा बॉडी हल्का भऽ जात, पूरा बॉडी के पूरा मिजाज थकान दूर भऽ जेतौ एकदम। चलन तऽ हम तो चल। चल। एक बात कहियो। हाँ। मुर्गा वाली जो है ना, उ तऽ उ मटका गोरकी मटका के भावो है। भावो है। हाँ, ए बड़ मजकुआ है, एते मन ल बुझाइत रहै छै कि ओकरा लग जाइ छी मुर्गा लाबे। हाँ। तऽ मन करे कि मुर्गा के कम ओहि मौगी के दाम बेसी लगै छै। तू लेकिन बड खराब आदमी छै। मन करते कि खाली ओकरे से बात करी। हे, एकटा बात सुन न, हमरा सबके तऽ बेसी टोन मारे नहीं अबैया, बीच में तू ही टोन मार भाई। तू पटैया काम बनैया। हाँ, काम मजा आता। सुन ना, तू सब काली ओहि में हम में हम मिलाबित। यानी कि स्वाद में स्वाद लेत रह। लेकिन इस साल के आदत बड़ खराब है। कथी? ओहि दिन बड़ी खराब बात रही कह देने। अरे बजा गेल रही, बजा गेल धोखा से। तऽ ओहन बात बजाई हो। अरे मजाक एहने कर जे पचि जाए। पचि जाए। हाँ, ई हाँ। तऽ पचि से कथी सार उ पचि दै छै। नहि तऽ धोखा से भऽ गेल रहे, गड़बड़ा गेलै, ओहि लागी तू हमरा एते डटने छै, ओहि दिन से हमरा डटित रहै छै। चल चल चल। चल पहिले, ओते चल। नहि डांट। चल। खूब खइहे तब ने बड़का होबे। देखो। हो ना। पानि ये माई, जितने पेट में एकरा सबके अटती उतने न खती, बच्चा है ना अखन। हमरा तऽ मन होइए जल्दी बढ़ि जाए। हे हे, तो ई सब कोनो अथी है जे जल्दी बढ़ जाते तो यहाँ के बात रहे बुढ़िया। अये मुर्गा वाली। कथी? आ काल लिया रे बा, रे दादा पवा के मुर्गा है ये। छोटो यही छोटो। बाहर से वो क्या कि भीतर आ ना भाई। ना ए, चल ए, भीतरी आओ। आ ना भीतर। आबै छी आबै छी। माय ये माय। हाँ। ये ओहि मुर्गा के बच्चा के टांग अथी भऽ गेल हिय। कथी भऽ गेलै? ये हे बढ़िया से आनो, बढ़िया से आनो, हे ए। बढ़िया से बच्चा देखै आ ना बच्चा हे, मरतै। एकरा पर हम सब लात धरै छी। उहे तऽ आँखि खोलि कऽ अबै तब ने बच्चा अथी रहतै, यहाँ से तऽ आँखि मुनि कऽ अबै। कहलिए ई तऽ बड़ी, ई तऽ एक के पौआ आधा पौआ के मुर्गा है। ई 11 दिन के ई बच्चे मुर्गा है। ई 11 दिन के बच्चा है? हाँ, 11 दिन के है। हे, ये हन मुर्गा का के मुर्गा हमरा बड़का चाहिए, हमरा सबके। नमहर 2.5-3 किलो के। हाँ। कते किलो वाला चाहिए? अढ़ाई पार्टी किलो। करे के है। हाँ। 2.5-3 किलो वाला। हाँ, 2.5-3 किलो वाला होय तऽ झल बढ़िया। हाँ। है के जेहन लेबै तेहन है अपना लगे, ई बच्चा वाला। अरे सुन तऽ, जे मुर्गा 2.5-3 किलो के होतै, हाँ। तऽ आधा किलो के तऽ अंडो होतै, तो हमरा विचार से अंडे से काम चला चला न ले। हाँ। ए सुनो, 2.5-3 किलो के जे मुर्गा हवे ना, हाँ। वही 2.5-3 किलो वाला मुर्गा के छोड़ू, हाँ। आ ओकर अंडा जो होती आधा किलो वाला से दे दू। अंडा? हाँ। आधा किलो के अंडा कथी रहतै? सन जे मुर्गा 2.5-3 किलो रहते तो वो आधा किलो ना अंडा देते। यो ई ब्रॉयलर मुर्गा है, कोनो देसी मुर्गा है जे अंडा देते? ई मुर्गा के खाली मांस खाए है। तो बड़का मुर्गा है? बड़का मुर्गा है, 3 किलो के है, 4 किलो के है, 2 किलो के है, 2.5 रे बा। किलो वाला है। जे यही में तो हम देखबे ना करै छी। बड़का वाला वही काथी बच्चा के चिप देते, ओहि दुआरे अलग कर दै छी हम सब। ए तो चलो हमरा सबके देखाउ तऽ। चलो ना बच्चा, चलो, चलो। देखाउ, ठीक चलो। से चला। नीक से जाए है। ए हे, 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 हे। ए बा लोल मार जियो दादा। ये कोटा पीछा तो तो ढवा लाग जातो। चल चल, चल ना, चल ना। सोना के कैला दाना डेराय बच्चा छै के। तऽ। चलो माय, चलो। चलो। खो खो, तू सब खो, आबै छियौ माये। हाँ। सुनू ना। हाँ, कहा ना। 500 रुपया तऽ भऽ गेलै। हाँ। आ भैया जे था लेती तऽ ओ भीड़ हो देत, एना के 50 टकियो में नहीं भीड़ देत। अब 500 रुपया भेलै मुर्गा बिकेले। हाँ, तऽ तो ई सब धै ना जा, सुना ना, आरो बिकतो ना, हाँ। तऽ हमरा पहुँची बना। तऽ 500 में पहुँची बनतियै। आरो बेचबा नहि। तऽ एना करै छी भैया के, लेकिन नहीं कहब माय। नहीं, नहीं। अहाँ कहि देबै। नहीं कहबै। नहीं कहबै भैया के। हाँ। आ आब गहिकी अथी ना तऽ 2-3 हजार के बेच कऽ हाँ। आ तब अहाँके पहुँची बना देब। बना दे। हाँ। ए माय, बड़ खुशी लागल, चोरा के जे बेचलियै ने, हमरा बड़ मन खुश होइया। कहियो नहीं एगो ढौआ दे। अभी एहने बेचते बेचते पहले अहाँके पहुँची बना दे आ तब हम अपना बेटी के गोर में पायल बना देबै। हाँ, दोसर। बना दे। ना माय? हाँ। चल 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 चल, मुर्गा के अथी देबऽ पड़तै। एना कहूँ सामान सबके भाव बढ़लै। दोकानदार सबके तऽ बुझाइत रहै छै ने जेबे में से ढौआ छीन ली, तते महग दाना आइ जे लगा देलकै से आधा बोरा कीनऽ पड़ल ग। आ एक तऽ मुर्गा सबके जैसे ढौआ के थाह पता नहि पबै छै केना व्यापार चलतै। बाप रे बाह, एते एते महग दाना दै है, ततेक मुर्गी सब दानो खाइ है, ताहि पर घाटा लगे। एना करै छी, बड़का मुर्गाके देखने अबै छियै, दाना पानी देने है कि नहि देने है। कते दिन पर चाय बुझाइया माय सब जैसे बेचने है मुर्गा मुर्गी। सब दिन जे रहते तब अते जैसे खर्चा होते, दाना खैते, मुर्गा बिका गेल रहते बड़का। कथी गे कथी बदले एकरा? ओ बाबा, कथी गे कहीं दू गो है। हम कहैत रहै छी बुढ़िया के जे फारम पर आबि कऽ बैठ गेल, देखिए मुर्गा मुर्गी के खाइलकै कि नहि खेलकै पिलकै कि नहि। ओ दादा, ओ दादा, ओ गर्दन टेढ़ कऽ लेलकै। केना ठीक होतै आब एकरा? बाबा नहीं रह के मन तऽ कहू ने, हमरा अकेले जैसे एते एते फारम जैसे सम्हारतै? आय आ एक तऽ घाटा लागि जाइ हमरा सब साल जे नौकरो चाकर रखती, स्टाफ रखती से। आरो कतौ कुछो भेलै की केना जे मनुष्य कर बुढ़िया तो सब घर में हमरा बिलटा के धऽ दे। फार्म खोलवा देले बोलू, बेटा बोलू काम नहीं करै छै आ फार्म खोल लेने बोलू, आ अकेले हम मरैत रहू। दानो लाउ हमी, मुर्गा मुर्गी के खियाऊ हमी। आय केना होतै आब? आ मंगनी में 600-700 रुपया घाटा लागि गेलै। बाबू बाप, कथी भेलौ? कथी भेलै? जोरा घर में जाके सुतल नहीं है। कथी भऽ गेलै? ये ना के एकरा सबके कहलिया जाइए रह लागे। ये देखिए, दूगो मुर्गी मरि गेलो जो। ये माय, माय, दू मरि गेल, मरि गेलै। कोई रहलौ? या यही है, चले दुनू सुतल। रे, हम अभिये गेलियै तऽ हम देखैया। देखी ना केना सिर पिटाई गे my. दादा दादा कनी अथी जीते कर गस लागि गेलै जानो। अच्छा ठीक है, तो उक्का को मुर्गी बेच लेके ढोवाला आधे बोरा दाना ले लिए, ढोवा नहीं चले जाता। मुर्गी कहाँ बिकल कहाँ है? बेचलियो मुर्गी? मुर्गी कहाँ बेचल के या? नहीं बेचलियो। आगे तक कहाँ है खोप में मुर्गी, बहुते मुर्गी कम है। तो कहाँ गई की आदि तब ना खोपे में होती हमार उमर नहीं खोप में मुर्गी नुकायल होता। मुर्गी कहाँ गई की आइलन चला मुर्गी। ए मुर्गी वाली जी, ए हमर वाले। ए, चला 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 दो दो। ले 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 पैसा ले। दिन के पाय रहे बाकी। हम सब कहली ना। हाँ। रे हम सब और अथी ना चिल्लियो। हाँ आ ले। तेमे हाथ दैते दै हाँ। लागी नहीं मानी अहाँ। ले ले ले। कथी के पानी छ, कथी के? ए मुर्गी के बाकी हम मरते, हम सब कह देबे लेब ना पैसा। ए ए पहले हमर बात करे ना। हे मरते तोरा से बात, तोरा एकरा से किन ली, हम तोरा से कहले लेब ना पैसा धरू ना, एतबे रहा 400 रुपया बाकी रहा आ 300 रुपया देने रही, धरू पैसा। 500 देने रहे। हाँ 500 देने रही, लिव पैसा चल लिव लिव चल चल। ए मर्द, ए सुने ना हमर पहले। कथी? का गो मुर्गी लगलो किन के? दूगो। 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 पूछ है दूगो लगले कितना लगले आय तीन तीन ए, किलो। हम सब बेईमान नहीं छी, ए, झूठ नहीं पूछ रहा ना, बाजै छी। बेचने आई है। हाँ। आ का दिन किन लगा मुर्गी हमरा फार्म में? हमर दे का दिन हफ्ता में 2 से 3 बेरी अबै छी हम पूछे त। हाँ। अरे जब मन लागल तब चलि आ अबै छी। तोरे मुर हम दोसर दुकान में ना जाइ छी अथी में। अरे सब हफ्ता में जैसे 2 बेर 3 दिन। हे मार दे नहीं त सब पूछत है ले छी अहाँ से उधारी पुधारी आ नगद सब तोरे एकरे से ले छी पूछ। अरे ये नहीं इहो रहै छै, बुढ़ियो रहै छै, हाँ, पछाड़ी दुनू रहै रहै छै, छै। दुनू रहै छै। बुढ़िया। एम्हर नहीं आ ले ना। छी। हाँ, हम दोसर दुकान में जाइ छी हम तो हाँ। सीधे यही चलब छी तोरा ले जाबै छियो ना तो 50-100 कमो कऽ दै छौ। हाँ। हे, कम कऽ दे वही दुआरे हम तो लऽ लै छियो। ला हिसाब भेल की ले हिसाब भेल हम दऽ देलियै, अब अहाँ दुनू के अथी कर चल। चल अपना सब। चल चल चल। आई गे तो सब यहे तरह तरह तर घुस की करै छले के दुनू सास पुतोह मिल के आय। बेच ले छली तो बढ़िया बात है ना मुर्गी बेच। त बेच के घर में धरवा ढौवा चोरा के की देवा हमरा आय? माई के ऊपर अथी बनवा लागी ढोवा। तब हम कहै छी जे हमर मुर्गा जैसे मुर्गी जैसे केना के गाय भेल जाय हबे आय? आ दाना लाओ हम जैसे कर्जा का आय कतऽ से दाना? तो माइये कहै जे बेचा हमरा अथी बना दे हाथ में कर। ए बूढ़ में शौक करै छै हाथ में के बनबै छै नै? रे ओहे कहै छौ बेच बेच। ये माई कते बड़का इल्जाम लगाबै छी ये, अही कहली हमरा हाथ में पहना के कहलिए शौक लागले बना दिया तब हम बेच ले। तू ही कहले है तू ही। हे हम अपना बेटी के बनेबे न कर छी यहाँ के चक्कर में हम हमर नाम लगबै छी। यहे सब करतूत करै हम छौ। सब कादुन कर छी कते भारी के इल्जाम लगा देला के बुढ़िया। ले ले तू सब झगड़ा कर अपना में। आइ के बाद दुनू में से एकोटा जा तपले फार्म में तो जेल से का कथा देबू हम से कह दै छियौ। भैया पिता गेले, आइ के बाद हमहूँ नहीं बेचबे, नहीं रहबे फार्म।